के मेला लगतै, जेथिन कि नहि? बुझियौ, अहाँके मेला पर ध्यान लागल यऽ आ हमरा यहाँ किस्ती जे भरतै, समूह जे छै ओ किस्ती नहि भरेतै, ओहि लए हमरा ध्यान लागल यऽ। अहाँ सबके मेले पर ध्यान लागल यऽ जे केना केना के भरबै से। तऽ गेलैया ने बुढ़बा मकइ बेचै लए। तऽ ओहो बेचे तऽ गेलै, आ बिकतै कि नहि बिकतै के देखलकै यऽ? बेचै लए गेलैया, एतै ताहिसँ अपन बेच आ जे घरमे पाइ जे छै ताहिसँ जेबै हम मेला। मेला के किन ये मगरुआ के मम्मी। हाँ, की भेल? ओ बा, केकर मुंह देख ललू, कोन धोसिया के मुंह देख ललू, हम एगो बोनी बटा ने भेल। बुझियौ। हाँ? राखू राखू, पानी तानी पी लिअ। कनी पकड़ू ना। पकड़ियौ ने, ये ना छतरपुर वाली। कथी पकड़? देखी ना, खाली बैठल बैठल प्रिया तोड़ता आ टेंशन तऽ दे गलल जाइए ना, हमर एको गोरा ने बिकल हमर। की कहू, की कहै छी? हमर बिरिया के लेली अहाँ? हाँ। आ देखियौ ने, ई सब मेला देखै लए कहै छै जे हम मेला जायब तऽ हम मेला जायब, आ बाबू तऽ गेबे केलखिन हन बेचै लए मकइ। हाँ। किस्ती भरेबे करतै। एगो रुपया के बिकबे ने केला, एकरा के मेले लगल है, खाए के अथिए न हका, आ मेला देखे ला जेता। हमरा एगो पायल कीन दिअ ना, मेला हाँ लागल है। लिअ, सोना के चांदी खरीदही मोगिया बुली। सोना के चांदी नहीं, चांदी के पायल नहीं लेते, यहाँ पर कुछो नहीं खरीदे के छै, पहले किस्ती भराय के छै, बुझलियै कि नहीं? साल भरि का पाबनि छै से लोक नहि देखतै। हे तऽ साल भर के पाबनि पाबनि नहीं देखते तऽ चलबो करतै। किस्ती के पाइ तऽ ओरिया के देने रहियनि, तऽ किया ने भरलखिन? बिना पैसे के भए जाइ है मेला हैं, एतो लोन भरत भरत हमरा टेंशन आका। तऽ किया हाँ। उठलखिन? हम अपने पेट भरे लगी आउ आर लेब, हम लोन ले लिए। लोन जे हिनकरा उठा उठा के दै छियै तऽ कथी करै छथिन? घरो दुआर तऽ नहि बनबै छथिन, पैसा की करै छथिन? आ जमीन ले लिए 3 कट्ठा छै, के कर हम अपना लेबै? टाटी पर उठा के जाइ हैत जमीन। हाँ। तऽ जमीन अहाँ लोकक सबके काम नहि, लोकक कर्जा लऽ कऽ हम जमीन नहि लेब, हम एहन शौक नहि करब। हम कहले हमरा बेटा पुतोह के सुख हैत आगे टाइम में, कि हम अपना सुख ले केलू। आब अहाँ जे सोचलियै से ने भेल। हाँ। सोचले बात रहि गेल, रह दियौ। आब की करबै? आब हम अहाँ भरियौ, कहाँ से भरबै से बुझै की छियै? करबी आब? दही जमीन तऽ हाथ बेच के वो 3 कट्ठा लेली, वो बेची तब दही। बेच लेबै तऽ आ लोनो वाला के मान हो कि एतो कि नहि, आइ आइ आबियो सके हो। औजके डेट आ उसका छियै, डेट हौ। किस्ती भरै के। और को मकइयो नहि बिकल, केवल धोसिया के मुंह देख ललू। एतऽ तऽ ये कुछो लऽ कऽ जे खाली निकलै छै तऽ मगुमेरे गाड़ी दै बजार छै। खसौनी सब जते है से धोछे सबके तऽ कहाँ जाइ छै, कहाँ जाइ छै, बुझलियै? तऽ ई केकर मुँह देख के भोरे भोरे उठलियै जे ई बोनी हाँ। बचा नहि भेल। खाली बड़बड़ाइत रहत, किस्ती के डेट आइए छियै। तऽ हम कहाँ पैसा तोरा लै आरके नहि है रुपैआ? आ ये तऽ किस्ती भरेबे करतै। जे बुझियौ सब अबे। आबि गेलखिन। अयलो अयलो। ई नहि छियै सॉरी, तऽ कहियो पैसा देखबो जमा नहि कीजिए, केलियै। पैसा जमा कीजिए। सर, कोन पैसा लेबै यौ? सर, अहाँ नया लेलियै हँ की? हाँ, नया में आए। तें दुआरे तऽ नहि चिन्हलहुँ अहाँके सर। पैसा देबै तभिए ना। पैसा देबै सर? पैसा जमा करियौ कि ना? हँ तऽ जाउ, हमसब पैसा जमा कऽ देब। जाओ। हाँ। उठाबे घड़ी मन लागल, अभी जाओ। पैसा गेलै हँ निकालै लए, हमर दियर गेलखिन हँ पैसा निकालै लए। जमा निकालि करू, कऽ जमा करू पैसा। हाँ? जमा करू। आ तऽ कथी जमा करू? हमर दियर गेलखिन हँ निकालै लए, निकालि कऽ एथिन तखने ने दियर के जमा हम करब। ठेका ले ले है आ की? नहि तऽ बैसू। दियर के आशा पर उठलिए रे मीटिंग। हाँ? तऽ अहाँके बोलाबे गेल रही जे हमरा हाँ। पैसा दियौ? हाँ? गेलिए तब ने अपने मीटिंग घरे में घरे आबै छै, बैठा ए महिला जमा होइए, इतना भरिए इतना मिलेगा, इतना भरिए इतना मिलेगा। आधार हमर कार्ड लगाइए, पैन कार्ड लगाइए। कऽ। नहीं तो आप जाते हैं तब तो लाते हैं पैसा। नहि तऽ अहाँ हमरा घर आबि कऽ कहै छी तखन ने, हम कोनो गेल रहौं अहाँ से मांगे लए? हमर बेटी पुतोह नहि गेल। हाँ। हमर बेटी जमा पुतोह कीजिए, किया जमा लात कीजिए रुपैआ? पैसा। हमरा कथी कमी है? ने घर के कमी है, ने खाए के उपाय, खाए खा के उपाय ने, जमीन के दशा कम है, तऽ हमर बेटी पुतोह किया लात यौ? यहाँ से है पैसा तऽ जमा ई बुढ़बा के कीजिए। बाजै के ढंग छैहे ने, की बजै छै यार, ने खाए के उपाय, ने जमीन के उपाय, ने फला, बुढ़बा अथी भऽ गेलै यार। बुढ़बा भसियाल छै तऽ अहाँ कनि सलेक्ट लियौ ने बात के की भऽ हाँ। जेतै? नहि बजै अबै छै तऽ देखी चुप ने। रहथिन ने। मकई जे नहि बिकले बाबू आब दै के ने तऽ माथा रुपैआ। नहि करै छै। दही मुठ्ठा अहाँ एखन नहि समझ ले बेर में भेलो। कथी पैसा का जमा मुठ्ठा दे? कीजिए, फिर दूसरा मीटिंग कराना है अलग। अच्छा जाओ सर, जाइए अपना जाना। मीटिंग करने, हमरा पैसा देवर आएगा पैसा लेके तब हम देंगे। पैसा आप दे दै भी छी। कीजिए जमा, आप भी। अभी नहीं देंगे सर, क्या कीजिएगा? क्या कीजिएगा? हाँ। ये तो जबरदस्ती हुआ, क्या हाँ तो कीजिएगा? ना देंगे लोन तो क्या कीजिएगा सर? क्या कीजिएगा? फिर हम सर के फोन करेंगे, फिर सर हाँ आएगा। तो कीजिए, हमको किसी का जाओ डर सर नहीं के है। भेज देबा। हम मांगने नहीं गए थे किसी से, खुद आता हमर है बेटी ग्रुप पुतोह लोन नहि लो, गेल, ग्रुप ने लोन हमे लो, गेलू ग्रुप मांगे लोन ले, लो। जाओ सौरे के भेज दा। हाँ सर, जाउ ने, अखन नहि छै हमरा आरके पैसा, अखन हमर बेटा छोटका मतलब गेल हन नीक निकालै से कहि रहल छियै जे दियर हमर गेलखिन हँ निकालै लए, तऽ सुनबे नहि करै छै। पैसा जमा जमा कर दीजिए जल्दी से। उनके हम लग जाएंगे। हाँ आप यहाँ खड़े रहिए, आपका पैसा जमा हो। हाँ हो गया, जाओ। एको मकइयो नहीं लीजिए, जमा हो गया। मकइये के भरोसा पर मीटिंग उठाए हैं। हाँ तो क्या कह रहे हैं, हम नहीं कमाया तो क्या करेंगे आप? लोन उठा के मकई किए थे, मकई भी नहीं बिका तो लोन भरेंगे। कहीं से नहीं भरना है, कर्जा करके उधर उधर करके भर दीजिए। क्या जमीन बेच के देंगे आपको? क्या आपके लोन के चक्कर में हम अथी कर्जा ले? ये कैसा कैसा सर बोले छे का ई ना ना सर ले आए ना कहीं बच्चों सर छी तो बुझाई तो छे। ए बंगा के पोता के नहीं याद छौ, हमको भेजा है तब तो आए हैं। आ जो भेजा है उसको भेज दीजिए। अब गाड़ी नहीं दिया ना बंगा के पोता कहाँ जाएगा? बुढ़बा के कहथुन जैसे पकड़ पकड़ नहीं करे, ओकरे पाड़ लेने छी आ ओकरे रंग बिरंग के गाड़ करे। हां हां बोल ना की कर को नहीं गाड़ी पर हियो बुझलिए ना, उनके पैसा लेने छी उनका गाड़ी देब त केहन मन होतै? एक यार रहला। हां ओ जाओ सर, जाओ सर, जाओ ना, पैसा नहीं, पैसा जमा कीजिए तब जाएंगे यहाँ से। ये तो बुझा छे मेरे घर से जाइए, अभी पैसा नहीं है, मकई बेचेंगे तब देंगे। मकई बेच के देंगे सर, बिल्कुल नहीं देंगे। ठीक है तो मकई बेच के दीजिए, जहाँ से बेचना है तहाँ से। हम तो देबे नहीं करेंगे, खड़े रहिए। मकई बेच तखन हम भरब। चले चल, घर बंद चल, आपको पैसा मिल जाएगा। चले दलान पे रख दे छियो। पैसा जमा कीजिए, हम जाए छे। पैसा कहाँ से जमा कीजिए? पैसा करिए जमा। कैसा कैसा आदमी के पैसा दे दिया, ये भी नौकरी करना भी बेकार है। जाते हैं सर के फोन करेंगे, सर हम नौकरी उकरी नहीं करेंगे, हम छोड़ देंगे। गाली गलौज देता है, इसी के लिए हम छोड़ देंगे सर, हम जा रहे हैं। बुझियो आय उ सर जे आयल छले अंगना में लोन के पैसा मांगे। हां पैसा मांगे नहीं ले रहा हूं, उ थेथराय करे छले। लोन के पैसा जे लोक मांग छै, एक बार दू बार कह दै छै जे हां नहीं छै पैसा देब। हम मुंह लागल कहै छलियै ना जे हमर बेटा गेला पैसा छोड़ाबे लेल बैंक से। या ने बैंक पे गेला उ तैयो जबरदस्ती करैत रहो। जाओ जाओ तो जबरदस्ती करे छल त एहने एहने मार खाय छै सर ना, एहने ते मार खाय छै लेडीज सब से। अगे हम त छोड़ली, तू आ दुखे छोड़ देने त मार देती है। की रे बु आबि गेली काम करके? कहाँ बाबू गेल छलियै काजे पे, काज नहीं लगलै। भेलै ना काज कतौ? नहीं आइ नहीं लगलै। की बात, किया हल्ला करै छी? अरे केना तोरा काज लगतौ? तू घर में रह सुतल आ भोर के निकले नै छी, सबेर निकले छै तब ना लोक लेबर के खोज ले घुरै छै जे कतऽ कोन लेबर छै। हमरा 5 बजे भोरे चलि जइयै काज निकले ले तो मिलतो बौआ कि 10 बजे उठ के कोन बात के तू हल्ला कर छली? बाबू छोड़ा ना, कोन बात के हल्ला कर छला? हल्ला कर छले बड़ लोन वाला सर आयल छले, बुझली? लोन वाला सर आयल छले। हां किस्ती नहीं भरतै। ओ पैसा जमा क देली की? बढ़िया भेलै कि माथा के बोझ हल्ला भऽ गेल। पैसा देली रे कमा के ने मुठ्ठा कि बाबू दियो लोन भरि जा। त केकरा दै छै कमा के? कोन हमर दूसरा बाबू के दै छै? 500 रुपया कमा के पुतौओ खाओ, हम अपने खाइ छियो, तूहो खाइ छी। 500 की हेतै रे? ओते घर चलता। तू कोनो गलती कमा के त नहीं हमरा देले छी जे हम पेटी बक्सा में रखले छियै चोरा के, आ तोरा सब के नहीं देखे दै छियौ। हां कत से भरलियै? सर आयल छल अंगना में थराई करके हाथ ते कुछ कहिए के झगड़ो लड़ाई क लेली। गे गार बात दैत रे, उलहन दैत रे। पागल छी तू सब। उ सब पढ़ल लिखल इंसान भेलै, पुलिस को कचौड़ी उठा के ल एतो त जितबी ओकरा सब से। आय कोर्ट कचौड़ी देखा देतो उ सब। अरे त ओते थेथराई करतै ओकरा त मुंह लागल छले हमर बेटा नंगरुआ गेले हां बैंक से पैसा लाबे। झूठ बात नहीं होगी ना। कहां हम बैंक गेल छलियै? हम त काज करे गेल छलियै। त काजे पर से तू पैसा लकै? हम गेल बुआ ला के दे 500 रुपया आता। हमरा त डरो लोग केकरो उठा के नहीं ल आबे उ। त कहां से भरबे पैसा? उठा के ल एतै त कहां से भरबे? हां कि my हां कहलियो कथी लोन जे अति बाबू जे भरे है ओइमे। हां कहलकै छल जे तुम्हारा बाबू मर जाएगा। ए देखी देखी, मरने के बाद इंश्योरेंस का 5 लाख रुपया मिलेगा। 5 लाख? हाँ गए मगिया गए, हमरा जिंदा मारे चाहे छो गए। अरे 5 लाख रुपया खातिर मारे छिया। शांत रहा ना तू पहले हो, पहले बोल हो नै दै छी। कहलिया नाटक करबा, तू नाटक करा, ओइमे 5 लाख रुपया। 5 लाख रुपया देतै ना? हां मरे के नाटक। ए जखन ते सर एतै ना छानबीन में त कहबै हमारा बाबू मर गया है। ए हम अपने मर जाबो गार छिकार के। हां my कहां छै हमर कनिया भौजी सब कहां हो? ओकरा दुनू छै, दुनू घरे होतौ। ओकरा दुनू के बोला आ ई महा ई के बारे में कह दी जाके कि बाबू के एना एना बहाना करवा रहल छै, लोन एजेंट वाला एतै त कहबै मरि गेलै, आ उल्टले ओकरे से 5 लाख रुपया ल लेबै। जे किस्ती रहतै सब माफो भ जेतै, एमे घर उर बना लेबै, आ घरो बना लेबै। जो का सच्चे छै बोराई? हां गे कहत इंश्योरेंस के पैसा मिलत 5 लाख रुपया। बाबू के सच्चे मार देबी? सच्चे के किया मारबै? जो दुनू पुतौआ के बोले ने ई बात कह दी है कि ड्रामा कर रहल छियै। ककरो कहे नहि, कानो कानो खबर नहि दै के। एहिके मतलब नाटक भेलै से। हाँ। ये आ पता चलि गेलै तऽ। बाबू कनिया छोटकी बड़की दुनू के जा। ये लछतरपुर वाली कथी कहै छथिन? इधर आ ना, 5 लाख 5 लाख। बाप के अलुआ किया नहीं तोरा बजे आवे? के किया कहै छा ओ? तोर बौहा बौहा जा जा कहा जाय बौहा गे किया दिए कि बेटी हा की गए है अपने न छिया। अपने नहीं छी। जना के बाप तऽ जन्मे से तोतराइत है तें नहीं सुना, चुपचाप। कहली भौजी एगो बात कहू, एगो नाटक करे जा रहल छियै, ओहिमे अहाँ सबके सहयोग चाही। बाबू जे मरतै तऽ इंश्योरेंस के 5 लाख रुपया मिलतै। तऽ जेतै मारि देबै बाप का। ये सुनू ना। हाँ की रस्सी लगा फांसी लगा के मार। बाबू के जीते ना मार फांसी लगा सुन ना, टंगड़ी में हेतै त फांसी लगा देबै। एहन बता वाला काज। अरे नहीं हमर बाबू एहन मरतै। मूस के दवाई है घर में। ओ भगवान कैला मूस के नहीं कोनो चीज के अहाँ के सबके दिक्कत। त केना मरतै? कहै छै मर जेतै हमर बाबू। अरे बहाना क के मरतै, जिंदे रहतै बाबू, खाली कुछो बोलतै नहीं। हां माने नाटक लाओ एगो कोनो चीज लाओ बिचबे तिचबे वाला। ये यार तो चाहे हो पैसा खातिर मार दिए। जी आओ इधर आओ, इधर आओ। लिया बाबू। हां बुआ अरे पे आबा, अरे पे मोरा दियो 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 आओ बाबू। हां बुआ रे आवा ना, आवा ना हो अखनते से ड्रामा स्टार्ट डोरे डोरे नहीं जानू ककुन चल लेते नहीं एते के देखे गेले भौजी। हां चार गो गांव घर के लोग के कह के आइए की। हां अरे जनता ले हम सब कोने के डराम गांव घर के नहीं छोड़ू ना। गे मगिया गे मगिया मा मोरे के डोरो होई छौ। बाप के लुआ सही में नहीं मोरे जा रहल छा। मैं ई लिही कंधाती के तब ना लोग के लगते है। बाबू हंसत रहिया, आँख खोलने रहिया, ओहे में हम सब अथी करबा। अरे एनाहिते रहबा। अरे एना देखबै अखन जे केना केना देखबै। दांत पिसने रहा, आँख खोलने रहा बस। हाँ मैं ड्रामा कर, राजा हो राजा केना रहबै हो, ड्रामा कर। हाँ हाँ राजा हो राजा तोरा बिना काना रहबै हो, राजा हो राजा कह ड्रामा कर। ओ बाबू ओ बाबू ओ केना रहबा हो तोरा आगे बहु गे बहु। नो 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 हम नहीं करबो बुआ रे। ना तोरा नहीं करे एक राती नहीं हिले के छनि हिनका। ठीक है मरल पड़ल छा सोचा के मरल छी। ई बुढ़वा के बुढ़ारियो में बहू के प्रेम जागे छै। अगे बहू के छोड़ के जाके नहीं मन करे छै। ए गुड़िया हमर बहू के गुड़िया मन त होइया कि जहर खुआ के सच्चो में मार। बाबू ड्रामा करे त ना चल लेते। हां चल चल लेते बुआ देखत रहिए सुने तो है तो 3 महीना के पैसा बाकी है तोरा मालूम होई के चाही। चुपचाप मरत ना, मरा मरा ना, मरा ना। 5 लाख देतौ ना? 5 लाख के आबे त मारबे ना करथिन त पाई कत से देतै? हां एक नंबर के लालची है, हमरा सबके कनबै झूठा के कनै छी त माथो दुखाइ लगै। ए पैसा खातिर जब मरियो जेबो। हमरा तामस चढ़ल रह जाइए, हम सच्चो में फसरी लगा देबै। भौजी ड्रामा करू, माय ड्रामा कर, उ आबते होते गए, आबते होते। माये आप कोई मकोई तोर कला ताइए। आँख त कहियो मगर मुँह नहीं ला, एना केना पता चलतै? आँख मिल लियो रे बुआ, आँख मिला, आँख मुँह ना ना एना लगतै मरल, खाली मुँह खोल दहा। कानियो ना ये दीदी मुँह खाली खोल दहा। ये दाई ये दाई ये कनिया ये मां पहिले सुनत ना मंगरुआ बुआ के कह दथुन ना, 2-4 गोटे के बजा के आ झूठे के अपने ही सब करबै। घर में जे जेबै कह हल्ला हो जेतै, हल्ला भ जेतै। कहतै तुरंते त जिंदे छलै केना मरि गेलै, लोग सब कह देतै। अपने सब चिचियाइ छी। तोरे तोरे झाँप के रखू, झाँप खोद के रखू, कानो कानो नहीं खबर होई देबै, ठीक है ना? आ कानू बाबू हो बाबू सदारा तोरा बिना कहना रहबै हो बाबू हो बाबू। अरे बउआ रे बउआ रे बउआ रे छोरे का फोटो है छोरे। हो कहना रहबा हो तोरा बिना हो बाबू। बाबूजी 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 कत चल के छथिन अपने के? अरे अहाँ के बाबूजी, अहाँ के my समूह लेले छथिन। हाँ, आ हाँ। बाबूजी लेले रहखिन। हाँ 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 हाँ। तऽ ओ मरि गेलखिन। देखै नहि छियै लाश पड़ल है, अहाँके की बुझाय है कि नहीं? गिलास मरल केना पड़ल? रखले रहकियै तऽ? गिलास अभी ने ताजे लाश। मरल है। लाश। के आहा। छथिन यौ? आ, के छथिन अपने? हम जे छी हाँ, हाँ। समूह से अयली हँ। ओ पैसा जे लेले रहखिन हाँ हाँ तऽ खबर गेलै मरि गेलखिन, तऽ हमरा कंपनी वाला भर बक्सा रुपैआ कहलखिन जाकऽ दऽ दियौ। अहाँके खबरो चलि गेल यौ? हाँ, हमर खबर बाबू मरि खबर गेलै। हाँ, तऽ तऽ हाँ, तऽ पैसा आत्मा देने जे हिनकर छुटलै तही ने ऑफिस में घुस गेलै ताला तोड़ कऽ। बाप रे बाप। हिनकर प्राण एक तऽ ताला के लात मारैत घुस गेलै। अरे तोरी बहिन। दाइ के दाइ। हमरा कुर्सी के धऽ कऽ झमोड़ देलक। तब कहलक मैं उठो, कछुआ जी मर गया है, उसको 5 लाख रुपया पहुंचाओ जल्दी से। मने वहाँ तक आत्मा चलि गेलै। हाँ। बौआ रे, बुझलियै? 5 लाख रुपया रे। चलू संतरा ना, संतरा ना। बढ़िया भेलै। ये हाँ। अपना सबके कहते पहिले तऽ उ अपने चलि एलै पैसा लेकर। अच्छा, तू सब कान, ठीक है, बक्सा के पेटी उतार दियो ना। अच्छा तो धराइए ना, पहले हम चेक करेंगे ना। बड़ हमको भारी है। चेक करना पड़ता है। ओ, हाँ हाँ हाँ, सरिया का सरिया का। सर की चेक करबै? आब हमरा आरके चेक अंतिम करेंगे संस्कार ना। अंतिम संस्कार करे के तैयारी में लगल छै, जाइ छै 5 गो गौआ के बोलेबै, आयो। अंतिम संस्कार कऽ देबै। हमरा तऽ एगो बात के शक लाग रहल हँ। की कहू ना? ई तऽ हँसै छथिन यौ। अरे की कहैया की कहू, सब गोटे बैसल छलियै बुझलियै, हँसते प्राण कोनो चलि गेलै गप एहन बेचारा। चललै जे तत हँसी लगै गेलै, हँसते हँसते बुढ़बा टेम हो आ गेलै। देखियौ टींगा देखियौ फिगर देखियौ, फुलबरिया चलि गेलै यौ। हँसते खेलते चलि गेलखिन। हाँ। हाँ हाँ। ओ तऽ भगवान भला करथिन एकरा कि हंसते खेलते जिंदगी एकर लऽ गेलखिन। ताहि दुआरे ने हम रपट रपट एलहुँ हँ। अच्छा। मालगाड़ी धैलहुँ, मालगाड़ी पंचर भऽ गेलै लगुनिया में। मासुर बुझलियै? मालो गाड़ी पहुँचल तब भऽ गेलै तीरे कोनी, हम धाए धाए एकदम गिरैत पड़ैत हम अहाँके पहुँचली। बहुत बहुत मेहरबानी कि अहाँ हमरा घर पे एलू समय आ की गेल, पहुँच आब घर गेली। द्वार सब बनि जायत। नानियो मर गेल अहाँके? नानी नहीं मरल है, नानी जिंदे है। नानी से पहले बाबू चलि आहिरे गेलखिन। तोरी के। आय नानी आयो। के जबक चाही। हाँ सब हमरा जांच पड़ताल करे के होइ छै सरकार, बुझलियै? अच्छा कोई दिक्कत नहीं। हाँ। कहलियै ना, देखै छियै एते कहलियै। जवानी में हमरा चूड़ी आर निकाले पड़ता। जांच पड़ताल करे कहैया। ए, हाँ। ए विधवा यौ मंगल, चूड़ियो नहीं फोड़ली, सिंदूरो नहीं मेटेली, लिपस्टिक लो लिपस्टिक मेटा लेती रहा ना। अरे बाबू चल जेतै ना। देखियौ अगर ई 2 लाख रुपया के इंश्योरेंस जे करथिन न कछुआ जी, तऽ सीधा 10 लाख 10 लाख भेटैत रह। ओहो, 10 लाख। 1 लाख के करेन छथिन? 1 लाख के करेने छथिन। तऽ 1 लाख में 5 लाख 5 मिलतै ना? लाख। हाँ मालूम छलै। हाँ। ठीक है सरकार, एहिना जे कह जेना देबै गाँव में अगर कोई मरे वाला होथिन तऽ 5 लाख के करा लेबै, आ 5 के 5 25 लाख। 25 लाख। उहे 25 ठीक है। लाख। सरकार बुझलियै? जे जेना अइयो होतै। सरकार। हाँ हाँ। हैं? लोक से जे मरै छथिन हाँ। तऽ हम देखै छियै जे नाक में जे से रुइया घुसिया दै छै। ना रुइया नहि घुसलियै। ओना नहि रुइया नहि ओ तऽ घुसिया ना, साँस बंद अहूँ भऽ तऽ जेना जेतै ना। लगैया साँस बंद हमरा भऽ जेतै। बगलेले हाँ छी। हाँ। ओ तऽ हॉस्पिटल में जे मरै छै ने तऽ ओकरा दै छै। तखन ओ हॉस्पिटल वाला नाक में रुइया आ घुसा ओना दै देबै छै। तऽ साँस बंद नहि भऽ जेतै? हाँ। अयो अहाँ जीता छथिन, मर गेलखिन तऽ नहीं नहीं नहीं, मरि गेलै मरि अरे मरल है, मरल है। हाँ। रुइया नहि छै घर गेलै। में। तरह सास के आधा प्राण चलि गेलै। तऽ बुझबे नहि करै छी सब। यहाँ के दर सास दुनिया- छथिन। दर दुनिया में मरे के गो बाबू छल? एके गो। हाँ। कहू तऽ कहू तऽ केहन बुड़बक छी आदमी के, हम देखै छी 2 2 4 4 गो बाप करै छै। जा तब ना ओहिमे हमर हमरा कोन सबके गलती? दर दुनिया में एके गो ससुर आ एके गो भटंगरी साउस है। हाँ हाँ हाँ, तऽ सरकार है हाँ कहू एगो ना। बात के खेद है। कोन बात कहू ना? इमे जे पूरा हम छेद हम तऽ है। लेके अयली पैसा ठीके ले 5 लाख रुपैआ, लेकिन एगो समस्या खड़ा भऽ गेल। की? ई जे लोन लेलखिन 1 लाख रुपैआ, हाँ हाँ, तऽ नोमिनी में नाम नहि देलखिन अहाँ सबके। मरबै ई अपने नाम रखलखिन। नोमिनी में नाम नहीं देलकै? हाँ हाँ। हे एना नहि कहियौ। कहने छलै बाबू जे मंगरुआ के नाम देने छै, ई झूठ नहि तऽ बजैया? हाँ ये कनिया ई झूठे हम तऽ बोलै अपना छै। बेटा के नाम देले रहलखिन। ना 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 ना, कनी कनी हम पूछ लै छियै बाबू से। हाँ हाँ। बाबू से पूछ लै छियै कि नोमिनी में केकर नाम देने छै। आत्मा एतबे उतबे भरक एनही ओनही होतै। अहिया तऽ लिखल है, देखा छै ना? हाँ हाँ। चारो धाम बसे ससुरारी, रोज मिले रोज मिले खाए के अथी सोहारी। हाँ, चारो धाम बसे ससुरारी, रोज मिले खाए के सोहारी, गरम ए, ए, जय हो साली जय ससुरारी, चाहे हाँ। बिक जाए लोटा थाली। अच्छा कनी हम बाबूजी से, बाबू बौआ रे, कहलिया नोमिनी में केकर नाम देन छला? अरे हम तो तोहर नाम देने रहियो। ई सरवा झूठ बोले है। अरे पैसा खाए खातिर। चुप चुप, मरत मरत। बाबू कनी कहि देता रहा तऽ तऽ माई मंगरुआ बकलेल भऽ गेलै। बाबू तऽ मरि गेलै। कथी कथी छैहे गप नहि। करै छियै हिनका से? नाम छौ देल मम्मी। बाबू तऽ मरते मरते हमरा कहि गेल छलै कि मंगरुआ तोरे नाम देलियो हन। नहीं नहीं, खुलासा लिखल है सरकार। हम ना- पढ़ल लिखल नहीं नहीं छी। छियै तकरो से अनपढ़ पढ़वा लू। गवार छी। हमरा देखा दिया तऽ पहिले। देखियौ हमर माय पढ़ल देखियौ, है। या कछुआ जी। हाँ। बस। हाँ, कछुआ जी के आ बेटा मंगरुआ छै। ना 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 नहीं, ना। अहाँ खाइ छी हाँ, ना पैसा, ना। ई पाइ देखियौ, ई ई कहीं नहि पाइ होतै से नेमनी नहि में। बुझलियै। पाइ जब भी मिलत छतरपुर वाली तऽ हम हिनका बकलेल मिल भऽ सकैत रहै, बुझलियै? आ पाइ अहाँ के नहि भेटत, घर के लोग के सदस्य के किया नहीं एना भेटत। केना ने पाइ भेटतै? नहीं, हम ससुर पाइ हमर लेके जमा हम केने हमरा जायब। पाइ नहि, हमर बाबू के मिल सके है ना? बाबू तऽ अहाँके मरि गेल तऽ पाइ के लेत? से तऽ सही बात। हाँ। अगर बाबू हमर चलि एतै अगर उ दुनिया से, हाँ। तऽ पैसा अहाँ वापस दऽ सकै छियै? यो मरल आदमी कहीं अबै छै? मरल घोड़ा घास खाइ छै? अरे कोई बात नहीं, हमर बाबू घास खा सकै है। नहीं नहीं, ऐसा नहीं होत। पाइ आँय? पाइ वापस फेर चलि जायत। आ पैसा बाबू के पैसा दऽ केना देबै ई ना? वापस लऽ कऽ छै? पैसा राखि देथिन ना। ना ना, हम पाइ लेके हम चल देलहुँ। अहाँके बाबूजी मरिए गेलन तऽ पाइ हम दियै केकरा? बाबू के बुआ बुआ रे, 5 लाख रुपया रे। आँय? 5 लाख। बाबू तोरी बहिन। जिंदा हैया है 5 लाख। कहाँ रे? हैया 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 है 5 लाख। 5 लाख। ऐ पागल। 5 लाख। बाबू। ऐ ऐ ऐ। बाबू लऽ के जा, लऽ के जा। ऐ, ए, हमरा 5 लाख। नहीं नहीं जी। अरे बाबू हमर जिंदा भऽ गेल। भूत है, भूत है। रे पैसा छोड़ो, पैसा छोड़ो। ए, हमारा 5 लाख बाबू रुपया। के ये पैसा बुड़बक मिलतै। बनाता है कंपनी को। ए, हमर 5 लाख रुपया। अरे छोड़ दियौ ना सर। छोड़ कैसे देंगे? अरे छोड़ दियौ ना सर। कैसे देंगे? मर गया। हमर गेली सर। नाटक करता है। हमरा हमरा सब आत्मा वाला को चुतिया बनाता है। सर, हमरा आत्मा छी, आत्मा। नहीं कोनो कुतिया है। कुतिया नहीं है। नहीं कुतिया है कोनो। अरे हमरा के पैसा नहीं छोड़ो। आदत है कुत्ता उता के पोसे पैसा के। छोड़ो। अगर पैसा खातिर हम मर जेबै गई फेर गई। तो पैसा छोड़ो ना। छोड़ दियौ ना सर। सर देखियौ, काल लक्ष्मी नारायण के दूल्हा के ए, से कनिया। अभी। ए, चुप, एगो बात कहै छै। रे फुसुर फुसुर नहीं करो। 5 लाख। बाप रे बाप, बाप रे बाप। बाबू बाबू बाबू। हे कटहबा कुत्ता देखती काट लेलक रे बा। तोरी बहिन, 5 लाख रुपैयो लऽ गेला, काट लेलक। अब बिख लाग जात हमरा बुझाइ है। कने कने रे सरवा रे, रे काट के भाग गेल। बाप रे बा, अब हमरा ढोरे में सुइया भोकाबे पड़त मोटका। तोरी बहिन, 5 लाख रुपैयो हाथ से चल गेल। देखलियै सरकार, अहाँ सब एक से एक लोग है ठके वाला। पाइ के चलते मरि गेलै आ जब पाइ ले कहलियै तऽ जी गेलै। ताहि दुआरे अहाँ सब एना नहि करब, जिन्दे में नहि मरब।